आदमी अपने की सेवा करत? गरीब आदमी तऽ अपन बराबर होइ छै। नहीं राम किशुन बाबू, गरीब आदमी में जे सेवा के भावना होइ छै ओ अमीर में कत। अपने के पार्टी तऽ जस जस भऽ गेलै। रामकृष्ण बाबू, अहाँ हम कतेको पार्टीमे गेलहुँ, मुदा अक्खर जोड़ा कतौ नहि रहल, जस जस भऽ गेल। साहेब, रामकृष्ण बाबू जे किछु करै छथि खोलि के करै छथि। बोली में जे मधुरता छै से लागत मौज चुबै छै। ई जतऽ पहुँच जाइ छथि ने, ओ काज तऽ भेलै छैहे, चाहे जेना होइ। हम तऽ इनारक बेंग छी, ओना साहेब सबसँ कृपासँ पूरा ठीक छी। की निरंजन भाई, मन आनंद छै कि नहि? बीरू भाई, हम कतौ नहि छियै हो। हमही एहि मुख्यमंत्री के कहलियै सौंसे चौक चौबटिया पर दारूक भट्ठी खोलबै लए। हमर बात मानि सबके आनंद आनंद करबै छथिन। आह, ओ बड़ नीक लोक छथि। भाय, बुझै छी, यदि मुख्यमंत्री नहि रहिता तऽ सबटा गरीब दारू बगैर मरि जैता। राम किशुन बाबू, आब चले के आज्ञा देल जाय। एगो मर्डर केस के देखल जवाब छै। हमरो आप चले के आज्ञा देल जाय। काल्हि ननौर में एकटा पुलिस वाला के गौवा सब बंदूक छीन लेलकै, वएह में जवाब छै। हमहूँ एगो मोकी के आइए अखन के टाइम दऽ के आयल छियै, ओ बेचारा आबि गेल है, हमहूँ निकले जायब। हम कोना कहब अहाँ सबके चलि जाय लए? रात्रि विश्राम एते होइते, तहन भोरे जलखै कऽ चलि जैतियै। बहुत भेलै, बहुत भेलै रामकिशुन बाबू, आब हम हमरा लोकनि चलि रहल। घटी कुघटी माफ करब साहब सब। कोनो घटी कुघटी में अपने के पार्टी जस जस भऽ गेलै। ठीके कहै छै जितेंद्र बाबू, जस जस भऽ गेल अहाँके पार्टी। दोस्त, एनएच में कागज पेश करिए कि नहीं? कहाँ के लिए यौ, अपन कऽ दैतियै आ भैया सब वाला नहि करितियै तऽ हिनका सबके बड्ड कष्ट होइतनि। तैं सोचलहुँ जे सब भाय वाला एके बेर पेश कऽ देब। भैया, कागज दऽ कहने रहियै से की भेल? की विचार हेतै, कागज हमरा संगे मे अछि, दुनू भाय वाला लऽ लिअ। लौ कागज लौ।